28 दिन में 3 लाख व्यू कते इजी लागलै सुनै, लेकिन ओकर ठाम अबर पॉलिसियो से सेहो देखू, अबर पॉलिसी से ओ पॉलिसी अहाँ कोई ने बताना हैत। अहाँ के बात पर बहुते खुश भए गेल छी। हमहूँ अहाँ वीडियो 12 घंटा पहिने अहाँ वीडियो हेल देने छियै जे 28 दिन में 3 लाख व्यूज बहुते इजी से सब भीड़ जाओ काम करू, लेकिन ओहो में की करना छै, अबर पॉलिसी कहना छै फ्लो करेला। तो अबर पॉलिसी में की की बात कहना छै अहाँ के हम देखाबे करब। ओहिमे अहाँके जनरल ऊपर से टमा अहाँके बुझि लियौ जे कोनो भी चीज अहाँ जल्दी से जल्दी कहै छै कर लेबै या कि रूल था नहीं है। अगर वीडियो बनाबै स्टार्ट कर देना छै तऽ अहाँ आर आइ या काल्हि फंसबे करबै, अहाँके चैनल मोनेटाइज नहि हेतै। तऽ सीधा चलै छै अहाँके प्रोफेशनल डैशबोर्ड के नीचा में देखू आवर पॉलिसी छै, ई आवर पॉलिसी के अहाँके देखा रहल छी। पॉलिसी में की की कहना छै ओ अहाँके बतबै छी। वीडियो कनि लॉन्ग हेतै, लेकिन बुझबै नहि, कतहु भी मेहनत कर लेबै तऽ अहाँ आर की कर सकै छियै, चैनल के मोनेटाइज नहि करवा सकै छियै। तऽ एहिमे कथी कथी दिक्कत हेतै, केहन केहन एहन चीज सब छै जे कि अहाँके नहि करऽ पड़तै, की की करऽ पड़तै ओ सब बतबै छै, लेकिन की नहि करऽ पड़तै से आइ हम बता रहल छी। तऽ अहाँके स्क्रीन रिकॉर्डिंग स्टार्ट करै छी आओर देखा रहल छी जे एहन कोन कोन काम छै जे नहि करै लए मिलतै, जे कि फेसबुक कहना छै ओकर पॉलिसीमे। तऽ सबसँ पहिने अहाँके हम स्क्रीन रिकॉर्डिंग खोलि कऽ अबर डैशबोर्ड पर लए जाकऽ अहाँके चैलेंज के नीचामे जे अबर पॉलिसी लिखल छै ओ पॉलिसी अहाँके देखा रहल छी। Partner policy in order to earn money on Facebook you must, की कहना छै, partner policy in order to earn money you must. अहाँके पैसा कमबैके लागि फेसबुकमे सबसँ पहिने जे ध्यान दैवला चीज छै, जे करैवला चीज छै, ओहिमे एक नंबरमे छै create content on a eligible surface. बात पढ़ि लिअ, इंग्लिशमे लिखल छै। तऽ एहि टाइममे हम अहाँके मैथिलीमे बता रहल छी, एहि टाइममे जे फीचर्स अवेलेबल छै ओ फेसबुकके प्रोफाइल पर भए गेलै, अहाँके पेज पर भए गेलै, तकर बाद जे ओ इवेंट छै या ग्रुप छै, ओहि सब चीजके लागि अहाँके पेड करल जेतै। लेकिन जे ओ थर्ड पार्टी ऐप छै ओहो से अहाँके मिलतै, एलिजिबल फॉर मोनेटाइजेशन छै, लेकिन जे कि प्रोफेशनल मोड से बाहर छै, जे कि इनएलिजिबल छै, ओकरा अभी नहि मिलतै। जे कि प्रोफेशनल मोड से बाहर, जकर कि नया आईडी छै, नया चैनल छै, खोललकै, भरखरे भरखरे पेज बनेलकै, तऽ ओकरा अभी ई नहि आयल छै। जकर कनि 30 दिन पुगि गेल जाइ छै, 30 दिन पुगि गेल छै, तऽ ओहि सबके लागि मात्रे अहाँ ई एलिजिबल छै। नंबर 1 पॉइंट अहाँके चलि गेलै। तऽ 2 नंबर मे बात कहना छै ई जे जे कंट्री में ई चीज के आधिकारिक मिलल छै, जेनाकि नेपाल में छै, तऽ अहाँ आरके नेपाल में रहि के वीडियो बनबऽ पड़तै। जेना नेपाल में कोइ छै, नेपाले में रहि के वीडियो बनबैत रहऽ पड़तै या यहाँ कंट्री में रहि के वीडियो बनबऽ पड़तै। तकर बाद अगर जे कोइ एहिठमा वीडियो बना रहल छै या नेपाल में आधिकारिक छै या कोनो देश और बाहर देश चलि गेलै या लोकेशन चेंज कर लियै जाहिठमा कि ई आधिकारिक नहि छै, तऽ ओहिठमा अहाँ की करबै, मोनेटाइजेशन के पॉलिसी लॉस्ट कर देबै, अहाँके मोनेटाइज करला चैनल डिमोनेटाइज भए जेतै। नंबर 2 महीना पॉइंट भए गेलै। नंबर 3 नंबर के पॉइंट छै फ्लो आवर कम्युनिटी गाइडलाइंस। तऽ सबसँ मेन पॉइंट एहिठमा छै फ्लो आवर कम्युनिटी गाइडलाइंस, जकर कम्युनिटी गाइडलाइंस या कम्युनिटी स्टैंडर्ड छै, फ्लो आवर कम्युनिटी स्टैंडर्ड। तऽ एहिमे कहना छै ई रूल जे छै फ्लो जे कर रहल छै कम्युनिटी स्टैंडर्ड्स, ई रूल सब चीज के लागि अप्लाई हेतै, जबकि इंटरेक्शन ऑन फेसबुक कोनो जे लाइक कमेंट कर रहल छै ओहोमे लागि अप्लाई हेतै। तकर बाद कोनो भी हेट स्पीच कर रहल छै, कोनो भी खराब बात बोल रहल छै या कॉल से या कोनो भी इनवॉइस से जे कि वैल्यूएंस कर रहल छै, हमरा नहि नीक बोल रहल छै, सेक्सुअल कंटेंट से हल्के जे अहाँ व्यू आनने रहबै या कि कोनो दुर्व्यवहार करके जे अहाँ वीडियो में व्यू आनने रहबै, ओ वीडियो के व्यू अहाँके की हेतै, मोनेटाइज होइमे एलिजिबल नहि हेतै। नंबर 4 पॉइंट पर आबै छी follow our community monetization policy. Community के मोनेटाइजेशन पॉलिसी अहाँके फ्लो करऽ पड़तै। अखनी जे रूल्स लागल छै जे कि अहाँ प्रोफाइल पिक्चर यूज करबै अपन जे चैनल छै या पेज पर छै, ओहिमे प्रोफाइल पिक्चर जे यूज करना छै, ओकर डिस्क्रिप्शन जे लिखना छै, ओहो की करतै, फेसबुक के मोनेटाइजेशन पॉलिसी के फ्लो करऽ पड़तै। ओ की ओहिसँ बाहर नहि होना छै। ओहि तक पर भी अखनी तक की करना छै, ध्यान देना छै। तऽ अपन प्रोफाइल पिक्चर जे लगा रहल छै या डिस्क्रिप्शन जे लिख रहल छै, ओहो पर अहाँके ध्यान दिअ पड़तै। ओहो अहाँके एथेटिक होना चाही, फेक नहि होना चाही। अगर ओहन फेक हेतै तऽ अहाँके की मिलतै, तऽ अहाँके चैनल के मोनेटाइजेशन नहि मिलतै। तकर बाद कंटेंट मे तऽ अहाँके छेबे करल छै, तऽ सब चीज अहाँके कम्युनिटी गाइडलाइंस फ्लो करऽ पड़तै। तकर बाद चलि गेलै अहाँके share authentic content. Authentic content मतलब ई भए गेलै अहाँके कहल कोन से जे भी वीडियो छै या की लिखल छै, creators, publisher and third party provider posting content flagged as misinformation and false news may ineligible or may lose their eligibility to monetize. कोनो भी अहाँ फॉल्स इन्फॉर्मेशन या कोनो भी फॉल्स न्यूज अहाँ फैला लियै या कोनो भी थर्ड पार्टी से अहाँ क्लिक करिके ओ सेंसेशनल वीडियो से एलिजिबल भए जेतै अहाँके, ओहिसँ की हेतै, मोनिटाइज नहि हेतै, अहाँके व्यू आनिके कोनो फायदा नहि हेतै। तकर बाद चलि एलै शेयर ओरिजिनल कंटेंट। अहाँके एके बात करना छै। तकर बाद ई रूल छै जे शेयर ओरिजिनल कंटेंट, अहाँके ओरिजिनल कंटेंट होतै। तकर एहिमे की कहना, शेयर ओरिजिनल कंटेंट मे की कहल खोजने छै, अहाँ कखनी फेसबुक एहन बड़का चेंज कर देलकै जे अहाँके ओरिजिनल कंटेंट हुअ पड़तै, जे कि अहाँ ओहिमे होना चाही, अहाँ ओहिमे होना चाही, अहाँ ओहिमे इन्वॉल्व रहबै तबे अहाँके चैनलके मोनिटाइजेशन हेतै। एकर बाद एकटा आओर पॉइंट एहिमे की कहि देने छै, जते भी प्रोड्यूसी करि कऽ, मतलब कोनो चीजके बारेमे बोलि कऽ या कि कोनो क्लिप आनि कऽ क्रिएटिविटी एडिटिंग करि कऽ जे अपना चैनलके पैसा कमबैत रहियै, ओ आब नहि करै लए मिलतै। कोनो भी चैनल से उठा लैत रहै, वीडियो बना कऽ पोस्ट करैत रहै, तऽ ओ आब करै लए नहि मिलतै। अहाँके देखा रहल छी कि एहन सब करै लए नहि मिलतै। तकर बाद ओ सब चैनल कमेंट्री कोनो भी वीडियो चला दैत रहै, ओहि पछाड़ीमे अपना कमेंट करि दैत रहियै जे देखू ई एना भए रहल छै, एहिमे एते लोग मेहनत करलकै, एहि मेहनत अहाँके नीक लागल यऽ तऽ लाइक करू। एहन चीज सबसँ आब की हेतै, चैनल डिमोनिटाइज भए जेतै, चैनल मोनिटाइज नहि रहतै। अहाँ आरो ओकर व्यू सँ अहाँ आर की कर सकै छियै, पैसा नहि कमबा सकै छियै। तऽ अहाँके ओरिजिनल कंटेंट रहना चाही। तकर बाद कहना छै मोनिटाइज एथेटिक एंगेजमेंट। एहने चैनल के मोनिटाइज करते जे कि एथेटिक एंगेजमेंट रहते। पहिने की कहल खोजन से हम अहाँके सुना दै छी। क्रिएटर, पब्लिशर और third party provider can only monetize content consumed by the natural authentic audience. This means creators, publisher and third party provider may not be engage in the behaviour that boost or amplifies followers, view and engagement for the purpose of generating more revenue. This include manufactured sharing, which is coordinated distributor of content often for the compositions and high volume cross posting. Page managed by the third party provider such as multi channel network are able to the share content from the affiliated internet so long as channel multi channel network and affiliate talent creators and the content provider are not monetizing for same piece of the content. Creator, publisher and third party provider may lose their ability if their audience significantly concerned on fake engagement, including but not limited to like, follow and view. कहले ई खोजना छै कोनो भी चैनल के आब आब अहाँ जे व्यू बनाना छै ओकरा बूस्ट करके जे अहाँ व्यू आनने रहबै तऽ ओकरा अहाँके पैसा नहि मिलत। तकर बाद कोनो भी वीडियो में जे कते गोटा की छै, भगवान अहाँ देखलियै, ई भगवान के देखलियै, अहाँ लाइक करलियै, शेयर नहि करलियै, फॉलो नहि करबै तऽ बहुते नहि नीक हो सकै छै। ओहन ओहन चीज सबमे बात करके जे फेक एंगेजमेंट लए रहल छै, फेक लाइक लए रहल छै, तऽ ओहन ओहन चीज करला से आब फेसबुक मोनेटाइजेशन नहि देतै। तऽ अहाँ एहि चीज पर ध्यान देबै, अपन काम करबै, ई भीख मांगे वाला काम नहि करबै जे हमरा लाइक करू, हमरा फॉलो करू कहि कऽ। अहाँके नीक लागतै जकरा तऽ लाइक करैके हेतै, जकरा नहि नीक लागतै नहि लाइक करैके हेतै। जकरा कनि हमे चैनल बना रहल छी, अहाँके जनरल शेयर कर रहल छी नॉलेज, तऽ अहाँके लाइक हेतै करैके तऽ करतै, नहि हेतै तऽ नहि करतै। एहन वाला होना चाही, जकरा मन छै ओ करो, जकरा नहि छै मन तऽ ओ जबरदस्ती करे वाला चीज नहि होना चाही। तकर बाद अखन चलि एलै follow our payment terms. Payment term भी फ्लो करऽ पड़तै, फ्लो करऽ पड़तै फेसबुक के रूल्स या मेकिंग या रिसीविंग पेमेंट के लागि ओ करऽ पड़तै। ई कोनो बड़का बात नहि भेलै, तऽ ओ अहाँ आरो बादमे भए जेतै। तकर बाद कहना छै follow follow our page, group and event term. की करै छै, कतेक पहिने की करैत रहियै जे अपना वीडियो बनबैत रहियै, पोस्ट करैत रहियै, ओ की करियै 10 15 3 4टा 5टा ग्रुपमे की करियै, पोस्ट कर दियै। ग्रुपमे पोस्ट करैके बाद की होइत रहै तऽ ओतोसँ व्यू चलि आबै, तऽ ओहिसँ अहाँ आरके की होइत रहै, रिवेन्यू होइत रहै। लेकिन अखनी कहना छै ई जे ग्रुपमे जे पोस्ट करबै तऽ ग्रुपोके रूल्स एंड रेगुलेशन अहाँके फॉलो करऽ पड़तै। तकर बाद इवेंट जे सेट कर दियै, एते दिनक बाद कोनो इवेंट करबै, ओ इवेंट फेक नहि होना चाही, ओ इवेंट प्रूफेड होना चाही। जेनाकि इवेंट सेट करलियै, ई काम हमरा 4 दिना करे वाला छै, लेकिन नहि करलियै कते लोग, ओ नहि होना चाही। जे छै इवेंट तऽ करू, नहि छै तऽ नहि करू। फेक काम नहि करैके छै, फेक करबै तऽ आइ तन काल्हि पकड़ाइए छै। तब कहना छै डेवलप एंड एस्टेब्लिश प्रेजेंस। जते भी 30 दिन के भीतर में अहाँ जते भी वीडियो आनबै, उ सब की होना चाही, फेसबुक के प्रोफाइल एकदम एलिजिबल होना चाही या कि उ एकदम ओरिजिनल होना चाही, फेक नहीं होना चाही। अगर जे कोनो भी चीज कर रहल छी अहाँ या उ जे भी जते भी फॉलोअर्स छै या जते भी फॉलोइंग बेस छै, उ सब की होना चाही, जेनुअन होना चाही और कम से कम वीडियो होना चाही जे कि बढ़िया होना चाही, वीडियो फेक नहीं होना चाही। तकर बाद चलि एलै follow our rules for the political and government. जे कि आदमी आब देखू की कहल खोजना छै, जते भी जे भी करेंट अखन इलेक्टेड छै, कोनो भी चीज पर कोनो भी पद पर छियै या कि गवर्नमेंट पर अहाँ छियै, तऽ अहाँ एलिजिबल नहि हेबै। नंबर 2 बात, कोई भी पॉलिटिकल कैंडिडेट, कोई भी उम्मीदवार छै जे उठल छियै कोनो भी चीज पर या कि कोनो भी चीज पर अहाँ आरो अपन नाम दर्ता करना छै, तऽ अहाँ ओ चीज सब पर वीडियो बना के हाले के बाद अहाँ एलिजिबल नहि हेबै। तकर बाद कोनो भी पॉलिटिकल पार्टी से छियै, कोनो भी राजनीतिक पार्टी से छियै, तऽ अहाँ एलिजिबल नहि हेबै। रजिस्टर्ड पॉलिटिकल कम्युनिटी से छियै, कोनो भी दर्ता करला पॉलिटिकल चीज में छियै अहाँ, अहाँके मोनेटाइजेशन नहि मिलतै। Government agency and department, government के जते भी एजेंसी छै या डिपार्टमेंट सब छै, तऽ ओहि सबके अहाँ की कर सकै छियै, फेसबुक मोनेटाइजेशन नहि देतै। पॉइंट रहि गेल छै only connect to the intents that's follow our policy. जे भी मोनेटाइज क्रिएटर्स छै, ओ सबके अहाँके की करऽ पड़तै, फॉलो करऽ पड़तै ओकर चैनल से गाइडलाइन सब, या कोनो भी चीज फाइनेंशियल या चीज आरो जे अगर कोनो चीज गलत करबै तऽ अहाँके लूज भए जेबै अपन मोनेटाइजेशन से अहाँ अथी भए जेबै। तऽ हमे जे पॉइंट कहै छी, ई तऽ भए गेल फेसबुकके गाइडलाइन सबमे। तकर बाद हमे जे अपन शेयर करै लए चाहै छी सलाह, जे कोइयो भी अपन वीडियो बनबै छियै तऽ जेनुअन रहू, सीधा रहू। अपन भी हाइड करिके, कोनो भी चोरी करिके कोनो भी चीज करबै, 1 से 2 दिना कर सकै छियै, वैसे बेसी दिना नहि कर सकबै। ई रूल्स पहिने से फेसबुक पर छेबे करै छै। फेसबुक पर नया रूल लागलै आ ई रूल पहिने से भी यूट्यूब पर छै। यूट्यूब पर पहिने से रूल छै, फेसबुक पर ई नया रूल लागलै या, लेकिन फिर भी बहुते नीक रूल छै। अहाँके हम गाइडलाइंस बताइए देली। एते गाइडलाइंस में ध्यान दियौ। एते चीज नहि बुझल छै तऽ एकटा चीज एते बुझू जे अपन ओरिजिनल कंटेंट होना चाही, ककरो भी कॉपी नहि करबै, और जे सॉन्ग यूज करबै ओ की होना चाही? मेटा के होना चाही, या कि फेसबुक के आधिकारिक वेबसाइट से होना चाही, या कि आधिकारिक प्लेटफॉर्म से होना चाही, जे भीतरे से उठाबऽ पड़तै। बाहर से अहाँ यूज करबै तऽ अहाँके ओकरा लागि डिमोनिटाइज हेतै। तऽ अहाँ पूरे ध्यान दए कऽ कोनो काम करू, पूरे नीकसँ करू। बहुते मिनिमम रूल लगा देलकै, 3 लाख मात्रे व्यू 28 दिनमे सेहो, तऽ ओ जल्दी से जल्दी कम्प्लीट भए जेतै। जेनाकि अखनी हम एकटा वीडियो पोस्ट करना चाहे, अहाँके हम देखने देखने हेबै, गाड़ीमे ई वीडियो पोस्ट करना छियै। ई वीडियो में देखो 400 कते व्यू भए गेल छै। तऽ एहने अहाँ वीडियो हालत रहू। लास्ट के अहाँके समराइज पॉइंट कहै छी, कोनो भी चीज जे कि आब जे कोनो भी सरकारी जॉब में छियै या सरकारी अधिकारी के रूप में जे कोनो भी कैंडिडेट छै, तऽ ओ मोनेटाइज नहि हेतै। नंबर 1 पॉइंट के देली, लास्ट में अहाँके प्रीफरेंस दए रहल छी। तकर बाद कोनो भी प्रोड्यूसी चैनल जकर कोनो भी वीडियो कॉपी करके हालत रहिए, बैकग्राउंड कमेंट्री करैत रहिए, या कोनो भी ककरो क्लिप हल्का शॉर्ट शॉर्ट क्लिप करके जे वीडियो हालत रहिए, एंगेजमेंट कमैत रहिए, 1 लाख, 2 लाख, 3 लाख तक के जे व्यू आबैत रहे, तऽ ओ सबके अहाँ आब मोनेटाइज नहि हेतै। नंबर 2 बात, जे भी कंट्री में छियै, ओहि कंट्री में रहिके अहाँके वीडियो बनबऽ पड़तै, या बाहर जेबै तऽ अहाँके डिमोनिटाइज हो सकै छै। तकर बाद अहाँ जे भी सरफेस पर वीडियो बना रहल छियै, ओ एकदम ओरिजिनल होना चाही, और जते भी अहाँके एंगेजमेंट छै या फेक एंगेजमेंट छै, जते भी अहाँ वीडियो आर बना रहल छियै, ओ सब की होना चाही? जेनुअन होना चाही। अहाँ ककरो भी जबरदस्ती करके हाथ जोड़ के ई वीडियो में लाइक कर दियौ, माता के वीडियो देख रहल छियै तऽ लाइक कर दियौ, या कि एहन वीडियो सब नहि हालै लए अहाँके मिलतै, जाहिमे कि अहाँ कहबै जे भगवान के नाम पर अहाँ लाइक करू, अल्लाह के नाम पर लाइक करू, तऽ एहन चीज सब अहाँके नहि हेतै। एहन चीज सब पर अहाँके एंगेजमेंट नहि हेतै। तऽ अहाँ आब अहाँ सब बात बुझिए गेलियै। अहाँ अपन ओरिजिनल कंटेंट बनबऽ पड़तै, जेकि ओहिमे अहाँ इन्वॉल्व होना चाही। ओहने चीज सबके मोनेटाइज हेतै। धन्यवाद, मिलै छै दोसर वीडियो में। मिलल रहो हमरे यार साथ।